नमस्ते हस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बगाय त्रिपुरान्दगाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलगण्डाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः श्रीलिङ्गर्चनै ॐ ओगलिङ्गाय नमः कोडिलिङ्गाय नमः सर्वलिङ्गाय नमः स्वर्यलिङ्गाय नम ॐकारलिङ्गाय नम ॐ विद्यालिङ्गाय नमः आकाशलिङ्ग युर्लिङ्गाय नमः अग्निलिङ्गाय नमः ॐ गङ्गालिङ्गाय नमः ॐ पृथ्वीलिङ्गाय नमः लिङ्गाय नम ॐ प्राणलिङ्गाय नमः ॐ आत्मलिङ्गाय नम ॐ गुरुलिङ्गाय नमः ॐ वैद्यलिङ्गाय नमः लिङ्गाय नम ॐ आनन्दलिङ्गाय नम ॐ सात्विकलिङ्गाय नम ॐ समद्वलिङ्गाय नम ॐ चक्रलिङ्गाय नम ॐ सौभाग्यलिङ्गाय नम ॐ सौगर्यलिङ्गाय नम ॐ सन्धानलिङ्गाय नम ॐ लिङ्गाय नम ॐ मुक्तलिङ्गाय नम ॐषीश्वरलिङ्गाय नम ॐ वेतान्तलिङ्गाय नम ॐ पाल्यलिङ्गाय नमः पवित्रलिङ्गाय नम ॐ शब्दलिङ्गाय नम ॐ ज्योतिर्लिङ्गाय नम ॐ शगुणलिङ्गाय नम ॐ करुणालिङ्गाय नम ॐ नादबिन्दुलिङ्गाय ॐ कलातीतलिङ्गाय ॐ पञ्चपूतलिङ्गाय नम ॐ निस्त्रैगुण्यलिङ्गाय नम ॐ पाष्यलिङ्गाय नम लिङ्गाय नम ॐ शब्दलिङ्गाय नम ॐ शब्द ऋषिलिङ्गाय ॐ ॐमुखलिङ्गाय नम ॐ हदोमुखलिङ्गाय नम ॐ रुद्रलिङ्गाय नम ॐ आदिशिवलिङ्गाय नम ॐ शुभरूपलिङ्गाय नम ॐ अदिरूपलिङ्गाय नम ॐ अद्वितीयलिङ्गाय नम ॐ गाय नम ॐ महात्म्यलिङ्गाय नम ॐ महालिङ्गाय नम ॐ मनोलिङ्गाय नम ॐ मन्त्रलिङ्गाय नमः महोन्नदलिङ्गाय नम ॐ मणिर्वास्यलिङ्गाय नम ॐ मदरूपलिङ्गाय नम ॐ मदिशूतनलिङ्गाय नम ॐ पर्वतलिङ्गाय नम ओ पार्वतीलिङ्गाय नम ॐ पञ्चेन्द्रियलिङ्गाय नम ॐ सत्यलिङ्गाय नम ॐ स्फटिकलिङ्गाय नम ॐ निशब्दलिङ्गाय नमः प्रपञ्चलिङ्गाय नम ॐ अदिष्टलिङ्गाय नम ॐ आरोग्यलिङ्गाय नम ॐ कालब्रह्मलिङ्गाय नम ॐ कालाभिर्जितलिङ्गाय नम तेजोलिङ्गाय नम ॐ विकाशलिङ्गाय नम ॐ प्राडलिङ्गाय नम ॐ विश्वेश्वरलिङ्गाय नम ॐ सर्वेश्वरलिङ्गाय नम ॐ सहस्रलिङ्गाय नम ॐ सगजलिङ्गाय नम ॐ शहाब्दलिङ्गाय नम ॐ सर्वशास्त्रलिङ्गाय नम ॐ सूर्यलिङ्गाय नम ॐ चन्द्रलिङ्गाय नमः ॐ शान्तलिङ्गाय नम ॐ शिवलिङ्गाय नमः ॐ तवलिङ्गाय नमः ॐ धनलिङ्गाय नमः ॐ धर्मलिङ्गाय नम ॐ शाशिवलिङ्गाय नम ॐ शाम्बशिवलिङ्गाय नम ॐ त्रैनेत्रलिङ्गाय नम ॐ अन्तर्यामिलिङ्गाय नमः ॐ विविधरूपलिङ्गाय नम ॐ विश्वरूपलिङ्गाय नम ॐ प्रणवलिङ्गाय नम ॐ ब्रह्मलिङ्गाय नमः ॐ यमलिङ्गाय नमः ॐ काशिलिङ्गाय नमः रामेश्वरलिङ्गाय नम ॐ सर्वस्थललिङ्गाय नम ॐ शत्रुनाशनलिङ्गाय नम ॐ कनगलिङ्गाय नमः ॐ यागलिङ्गाय नम ॐ नादलिङ्गाय नम ॐ शङ्करलिङ्गाय नम ॐ वेदपुरीश्वरलिङ्गाय नम ॐ योगलिङ्गाय नम ॐ हष्टमासिद्धि अनुग्रहलिङ्गाय नम ओ अरविन्दासनलिङ्गाय नम ॐ नवरत्नलिङ्गाय नम ॐषपारूढलिङ्गाय नम ॐ सर्वमङ्गलिङ्गाय नमो नमः